नमस्कार, टुडे प्राइम समाचार में अपने के स्वागत है। हम प्रमोद शाह। समाचार शुरू करी। माधव नेपाल के कोनो भी हालत में एमाले में स्वीकार नहीं कयल जायत, केपी ओली के कहब रहल संबंधी प्रसंग सँ। निवर्तमान प्रधानमंत्री केपी शर्मा ओली नेकपा एमाले में माधव कुमार नेपाल आत्म आलोचना सेहो करबाक कोनो स्थान नहीं रहल बतौने छथि। आइ अपन निजी निवास बालकोट घुरल ओली पार्टी में माधव नेपाल के हक में आत्मलोचना करवला कोनो ठाउँ में नहीं रहल बतौने छथि। दोसर के पाछा लागवला सबके संदर्भ में कमी कमजोरी महसूस कऽ कऽ पार्टी में आबि कऽ काम कर आयल तऽ मौका देबाक, मुदा माधव नेपाल के हक में आत्मलोचना गलती कमजोरी स्वीकार नहीं कयल जेबाक धारणा रखलनि। ओ अपना के जाल झेल कऽ कऽ हटाओल गेल कहैत ओहि के अगुवाई माधव नेपाल केने आरोप लगौलनि। देश के विकास कऽ कऽ राष्ट्र के एकजुट बना कऽ संविधान कार्यान्वयन करा कऽ सर्वस्वीकार्य बना कऽ विकास आगा बढ़ा कऽ अंतर्राष्ट्रीय स्तर में नेपाल के छवि आगा बढ़ा कऽ आगा बढ़ला पर विरोधी सब अपना के हटौने ओ बतौलनि। ओली सर्वोच्च अदालत जनता के अधिकार छीन लेने आ अदालते प्रधानमंत्री छानि कऽ यात्रा देखौने तर्क कयलनि। ओली अदालत में निवेदन दऽ कऽ सीधे सरकार नहि पेबाक सेहो बतौने छलखिन। अगाडि हेर्नु, उता उता हेर्नु माथि। यसपल्ट पनि म चुनाव हारेर हटेको होइन, फेरि बचेर कहाँ जान्छ? जानैपर्छ। सुन्नु न, उतापट्टि हेर्नु, माथि हेर्नु। सधैँ अदालत गएर माथि, माथि। निवेदन हालेर परमादेशबाट सधैँ किस्तीमा सरकार पाउनेवाला। बालवाटार से प्रहरी के स्कॉटिंग सहित निकलल ओली के युवा संघ जुलूस सहित बालकोट पहुंचौने छल। बालकोट पहुंचला पर ओली के स्वागत करैत कार्यकर्ता सब प्रधान न्यायाधीश चोलेन्द्र शमशेर जबरा, नेकपा एमाले के वरिष्ठ नेता माधव कुमार नेपाल विरुद्ध नारा लगौने छल। बालकोट में ओली के स्वागत में बैंड बाजा बजाबऽ के संगहि एमाले कार्यकर्ता सब स्वागत केने छल। धनुषा में किछु दिन पहिले गर्भवती महिला के हत्या प्रकरण के रहस्य बहरायल अछि। बितला अखार 14 गते शंकास्पद मृत्यु भेल कहल गेल लक्ष्मीनिया गाउँपालिका 4 सपही के 23 वर्षक प्रियंका पासवान के पतिये हत्या केने खुजल अछि। विवाद भेला पर उनकर पति संतोष पासवान घेउ पीच कऽ प्रियंका के हत्या केने प्रहरी अनुसंधान से खुजल अछि। प्रियंका 4 महीना के गर्भवती रहल छली। संतोष के पर स्त्री संग संबंध रहल मालूम भेलाक बाद उनका सब बीच पिछला समय विवाद होइत आयल छल। ट्रैक्टर चालक रहल संतोष 1 वर्ष पहिने विदेश से घुरल छल। तही समय से संतोष पड़ोसी गामक एक महिला संग संबंध में रहल प्रहरी संग स्वीकार केने अछि। पर स्त्री संग संबंध रहल प्रियंका के मालूम भेलाक बाद उनका सब बीच दैनिक झगड़ा होइत आयल छल। राति करीब 11 बजे सुतऽ के समय वएह विषय में विवाद भेलाक बाद संतोष प्रियंका के हत्या केने अनुसंधान में खटल एक प्रहरी अधिकृत बतौलक अछि। प्रहरी के अनुसार ओहि राति संतोष दारू पी कऽ साँझ करीब 8 बजे घर आयल छल। राति करीब 11 बजे सुतऽ के समय बेडे में पति पत्नी बीच विवाद भेल। ओहिके बाद सुतलहे ठाम में संतोष सॉल से पीच कऽ मारि देने प्रहरी जनौलक अछि। महोत्तरी के बलबा नगरपालिका 5 के प्रियंका के पिता विनोद पासवान एहिसँ पहिने सेहो संतोष पुत्री के बेर बेर पीटपाट केने बतबैत आबि रहल अछि। प्रदेश नंबर 2 के मुख्यमंत्री लालबाबू राउत बितला फागुन 3 गते प्रदेश सरकार 3 वर्ष के कार्यकाल पूरा केने अवसर में आयोजना कयल गेल पत्रकार सम्मेलन में भ्रष्टाचार प्रति शून्य सहनशीलता के वचनबद्धता केने छल। ओ कहने छल प्रदेश नंबर 2 सरकार पूर्ण रूप में सफल अछि। संघीय सरकार के सहयोग के बावजूद अपन कार्यकाल सफल रूप में बीत रहल अछि। संघीयता के असफल बनाबय वाला तत्व सब सक्रिय रहल समय में प्रदेश सरकार संघीयता के संस्थागत कर आगा बढ़ि रहला से अपन नेतृत्व के सरकार सफल रहल बतौने छल। वो अपने नेतृत्व के सरकार भ्रष्टाचार तथा फिजूल खर्च में कदापि नहीं लागब दावी सेहो केने छल, मुदा उनकर ओ बोली व्यवहार में नहीं देखल गेल अछि। प्रदेश नंबर 2 सरकार सामान्य होर्डिंग बोर्ड के नाम में लाखों रकम खर्च कर रहल अछि तऽ अन्य पैघ काम में कतेक रकम अनियमित रूप में खर्च कर रहल हैत सहजे अनुमान लगाओल जा सकैत अछि। एखन प्रदेश के मुख्यमंत्री तथा मंत्री सब अपन अपन चित्र अंकित पैघ पैघ होर्डिंग बोर्ड सब प्रदेश के विभिन्न ठाउँ में लगौने देखल गेल अछि। होर्डिंग बोर्ड सब में प्रदेश सरकार के किछु महत्वाकांक्षी योजना सबके स्लोगन लिखल गेल अछि त स्लोगन के काते में मुख्यमंत्री तथा मंत्री सबके पैघ तस्वीर अंकित रहल अछि। महत्वाकांक्षी योजना सबके प्रचार प्रसार के नाम में मात्रे वर्षेनी लाखों के बजट छुटियबित आबि रहल भेटल अछि। प्रचार प्रसार के नाम में खर्च करय में मुख्यमंत्री कार्यालय अव्वल नंबर में अछि। मुख्यमंत्री कार्यालय आगामी आर्थिक वर्ष 78-79 के लेल छुटियौने बजट में 31 लाख रुपया मात्र प्रचार प्रसार के लेल छुटियौने अछि, जबकि चालू आर्थिक वर्ष में मुख्यमंत्री कार्यालय प्रचार प्रसार के लेल 80 लाख रुपया छुटियौने छल। जे शीर्षक में प्रचार प्रसार के लेल बजट छुटियाओल गेल छल ओहि शीर्षक में फेर सेहो लाखों रुपया छुटियाओल गेल अछि। मुख्यमंत्री बेटी पढ़ाओ बेटी बचाओ अभियान संबंधी होर्डिंग बोर्ड तथा बैनर के लेल आगामी आर्थिक वर्ष में 16 लाख रुपया बजट छुटियौने अछि, जबकि चालू आर्थिक वर्ष में यह अभियान के होर्डिंग बोर्ड के लेल 50 लाख रुपया छुटियाओल गेल छल। तहिना वही अभियान के प्रचार प्रसारक लेल टी शर्ट आ बैच खरीद कर आगामी आर्थिक वर्ष में 5 लाख रुपया बजट छुटियाओल गेल अछि। चालू आर्थिक वर्ष में एहि के लेल 10 लाख रुपया छुटियाओल गेल छल। तहिना प्रदेश सरकार के दोसर महत्वाकांक्षी योजना मुख्यमंत्री स्वच्छता अभियान संबंधी होर्डिंग बोर्ड रखबाक लेल आगामी आर्थिक वर्ष में 10 लाख रुपया के बजट छुटियाओल गेल अछि। एहि के लेल चालू आर्थिक वर्ष में 20 लाख रुपया छुटियाओल गेल छल। युवा अभियंता सुशील कर्ण कहलनि प्रदेश सरकार होर्डिंग बोर्ड तथा बैनरे में सीमित रहल अछि, उल्लेखनीय काम किछु कर नहि सकल अछि। नया योजना से बेसी पुराने योजना सबके प्रचार प्रसार के लेल हरेक वर्ष लाखों के बजट छिटियोला पर प्रचार प्रसार के नाम में सेहो भ्रष्टाचार भऽ रहल हुनकर आरोप अछि। सरकार वाचा अनुसार महत्वपूर्ण काम कोनो भी पूरा कर नहि सकल ओ बतौलनि। संघ सरकार संघीयता असफल बनाबक कर्मचारी लगायत के असहयोग क क काम कर नहि देलक। सार्वजनिक कार्यक्रम में प्रदेश सरकार के मंत्री सब गाली गलौज केने अछि। ओ कहलनि मुदा अपने जनता संग केने वचनबद्धता आ प्रत्येक आर्थिक वर्ष के नीति तथा कार्यक्रम में रखने योजना पूरा कर नहि सकल अछि। राजनीतिक उपलब्धि के रक्षा, सुदृढ़ीकरण आ विकास करैत आर्थिक, सामाजिक तथा सांस्कृतिक रूपांतरण के माध्यम से प्रदेश के जनता के सर्वोत्तम हित आ समुन्नत प्रत्याभूत करय वाला काज के प्रदेश सरकार प्राथमिकता में रखने बतौने रहितो व्यवहार में उल्टा देखल गेल युवा सबके कहब रहल अछि। महोत्तरी में दशक पहिने से होइत आयल अवैध उत्खनन एखनो नहि रोकायल अछि। सरकारवाला प्रभाव में पड़लाक बाद अवैध उत्खनन नहि रोकायल जनाओल गेल अछि। महोत्तरी के भंगा नगरपालिका 4 वीरता सीमा क्षेत्र से एक्सावेटर जेसीबी प्रयोग क क अवैध रूप में उत्खनन भऽ रहल अछि। स्थानीय प्रशासन के मिलमत में नदीजन्य पदार्थ उत्खनन भऽ रहल स्थानीय सबके आरोप अछि। रातिक समय में नदी में व्यवस्थित तरीका से 25 फीट से बेसी खदिया बना कऽ अवैध उत्खनन कर रहल स्थानीय सबके कहब रहल अछि। प्रहरी प्रशासन नहि देखा जका एक्सावेटर सब खदिया में नुका कऽ राति दिन अवैध तरीका से उत्खनन करबाक काज कर जा रहल अछि। नदी के ठेका एखन बंद भेल रहितो नदी क्षेत्र से अवैध नदीजन्य पदार्थ उत्खनन भऽ रहल अछि। पैघ यंत्र लगा कऽ नदीजन्य पदार्थ उत्खनन कर प्रतिबंध अछि, मुदा पैघ उपकरण यंत्र प्रयोग कऽ कऽ नदी में उत्खनन भऽ रहल अछि। स्थानीय सरकार रोकबाक प्रयास नहि केने स्थानीय सबके आरोप अछि। प्रहरी में स्थानीय के कड़ा दबाव के बाद मंगलक साँझ 6 बजे भंगहा नगरपालिका 4 स्थित वीरता आ पशुपति नगर के बीच में रहल नदी के खदिया में ना 1 क 5852 नंबर के जेसीबी भंगहा प्रहरी पकड़लक, मुदा जेसीबी के चालक फरार भेल। खदिया में रंगे हाथ पकड़ल गेल जेसीबी के चालक नहि भेला पर कार्रवाई आगा नहि बढ़ौने भंगहा चौकी के सही भरत सिलवाल बतौलनि। इम्हर भंगहा नगरपालिका मेयर संजीव शाह ई उत्खनन के विषय में अपना के कोनो जानकारी नहि रहल बतबैत अछि। ठेकेदार संग प्रहरी प्रशासन आ स्थानीय तह के मिलोमतो में अवैध उत्खनन होइत आयल स्थानीय सबके आरोप रहल अछि। ललिता निवास जगह प्रकरण में मुद्दा चलाओल गेल कांग्रेस के नेता विजय कुमार गच्छदार 10 लाख रुपया धरोटी में रिहा भेल छथि। आ विशेष अदालत गच्छदार के 10 लाख रुपया धरोटी में रिहा कर आदेश देलाक बाद गच्छदार रकम बुझा कऽ तारीख में रिहा भेल छथि। एहिसँ पहिने फरार सूची में रहल गच्छदार आइ भिनसर अपने विशेष अदालत में उपस्थित भेल छलथि। भ्रष्टाचार अभियोग में अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग गच्छदार विरुद्ध 9,65,76,000 रुपया बीगो मांग करैत विशेष अदालत में भ्रष्टाचार मुद्दा दायर केने छल। विशेष अदालत के प्रवक्ता पुष्पराज पांडे बाद में थप प्रमाण जुटाकर ठहरल गेल बमोजिम होबय जकाँ एखन के 10 लाख रुपया धरोटी मीडिया कर आदेश देल गेल जानकारी दिलनि। अदालत ऐन 2059 को दफा 7 घ बमोजिमको अवस्था विद्यमान रहेको देखिँदा पछि थप प्रमाण बुझ्दै जाँदा ठहरे बमोजिम हुने गरी हाललाई यी प्रतिवादीसँग रु 10 लाख नगद वा सो बराबरको बैंक ग्यारेन्टी माग गरिएको छ। उल्लेखित धरौटी वा बैंक ग्यारेन्टी दिए लिई निजलाई तारिखमा राख्नु र सो दिन नसके नियमअनुसार थुनामा राख्नु भनी सम्बन्धित कारागार कार्यालयमा लेखी पठाउनु यति आज आदेश भएको छ। रिहा भेलाक बाद गच्छदार अदालत के निर्णय के अपने सम्मान करबाक प्रतिक्रिया दिलनि। अपना ऊपर के अभियोग पूर्वाग्रह आ पूर्ण रूप में प्रतिशोधपूर्ण रहल हुनकर कहब रहल अछि। ओ एहि विषय में जल्दी अन्य जानकारी करेबाक बतौने छलखिन। त्यसकारण विशेष अदालत एउटा अदालत हो, सम्मानित अदालत हो। त्यो अदालतमा मुद्दा दर्ता भएपछि म आज उपस्थित हुन आएको। विशेष अदालतले जे निर्णय आज गरेको छ त्यसलाई म त्यसप्रति म सम्मान व्यक्त गर्न चाहन्छु र योभन्दा बढी म केही पनि राख्न चाहदिनँ। किन बालवाटार के ललिता निवास प्रकरण में सरकारी जगह व्यक्ति के नाम में बनाओल गेल अभियोग में 2076 माघ 22 गते विशेष अदालत में मुद्दा दर्ता भेल अछि। हुनका संगे 175 गोट विरुद्ध अदालत में मुद्दा दर्ता भेल छल। ई मुद्दा के किछु व्यक्ति रिहा भऽ चुकल अछि तऽ किछु पर मुद्दा चलि रहल अछि। नेपाली कांग्रेस के क्रियाशील सदस्यता वितरण पारदर्शी नहीं भेल कहैत कांग्रेस 12 आ धनुषा के नेता तथा कार्यकर्ता सब पार्टी कार्यालय सानेपा में विरोध के जारी रखलक अछि। ओ सब क्रियाशील सदस्यता वितरण छानबीन हो पड़बाक कहैत पार्टी कार्यालय में धरना देने अछि। पार्टी में विमर्श नहि कऽ कऽ एंट्री कयल गेल क्रियाशील सदस्यता खारिज होबय पड़बाक, पुराना क्रियाशील सदस्यता नवीकरण होबय पड़बाक हुनका सबके मांग अछि। तहिना वार्ड संग समन्वय नहि कऽ कऽ क्षेत्र नाम पठौने कहैत ओ सब आपत्ति जनौलक अछि। यो धरना कार्यक्रम भनौँ न, 12 जिल्ला र धनुषा जिल्लाका साथीहरू छौँ र अहिले हाम्रा आदरणीय नेता श्री अर्जुन नरसिंह केसीज्यू पनि हाम्रो जो पीडा या पार्टीप्रतिका जो जो पार्टीमा जो कति विकृतिहरू छ त्यसको खोज खबर लिन। तहिना नेता तथा कार्यकर्ता के धरना में कांग्रेस पार्टी कार्यालय में सानेपा में धरना में बैसल सबके भेट नेता अर्जुन नरसिंह केसी पहुँचल छलथि। ओ प्रक्रिया विपरीत वितरण कयल गेल क्रियाशील सदस्यता खारिज करय पड़बाक बतौलनि। क्रियाशील सदस्यता दिनुपर्छ भन्ने नेपाली कांग्रेसको विधानको मनसा। तर अब वडा 71 छ, वडाबाट प्रस्तुतै नभए नामहरू चाहिँ नि गाउँपालिकाबाट प्रस्तुत गरेको छ, गाउँपालिका र गर्दै नगरे क्षेत्रले प्रवेश गरेको छ। काहीँ क्षेत्रीय वडा वडा का अध्यक्षहरूलाई चाहिँ नि फर्म नै नदिएको स्थिति छ। यो खालको जुन स्थिति छ यसलाई हामीले धेरै लामो। कांग्रेस के क्रियाशील सदस्यता छानबीन समिति सदस्यता निष्कर्ष लगेबाक काम कर रहल समय ओ सब धरना में बैसल अछि। गंडकी प्रदेश में प्रमुख प्रतिपक्षी दल नेकपा एमाले के अवरोध आ नाराबाजी के बीच आगामी वर्ष के बजट पारित भेल अछि। आइ सभामुख नेत्रनाथ अधिकारी विनियोजन विधेयक प्रस्तुत कर मुख्यमंत्री कृष्णचंद्र नेपाली पोखरेल के समय दिलाक बाद प्रतिपक्षी सांसद सब आक्रोशित बनल छल। पर्याप्त विमर्श बिना बलमिचाई ढंग से विधेयक पास करऽ लागल कहे एमाले आक्रोशित बनल अछि। एमाले के सांसद सब रोस्टम घेराव कऽ मुख्यमंत्री पोखरेल के रोकबाक प्रयास केने छल, मुदा पोखरेल अवरोधे के बीच बजट पारित कयल जाय से प्रस्ताव पेश केने छलथि। मार्शल लगा कऽ बजट पास कराबक खोजने कहैत एमाले सांसद सब नाराबाजी करैत सदन बहिष्कार केने छल। ओ सब बहरायल रहितो सभामुख सदन आगा बढ़बैत बैसार में निर्णयार्थ पेश भेल विनियोजन विधेयक पास कयल गेल अछि। प्रदेश सभा के बैसार दोसर सूचना जारी नहि होबय धरि के लेल स्थगित कयल गेल अछि बतौलक। नवनियुक्त गृहमंत्री बालकृष्ण खान कोविड-19 के परास्त कर सबके सहयोग आ योगदान के जरूरी रहल बतौने छथि। आइ सिंहदरबार में पद बहाली के बाद संचारकर्मी संग बातचीत करैत गृहमंत्री खान कोविड-19 के सबसँ पैघ महामारी सामना कर रहला सँ एहि के परास्त कर सबके सहयोग आ योगदान के जरूरी रहल बतौने छथि। ओ कोविड-19 के महामारी के क्रम में सुरक्षा निकाय, स्वास्थ्यकर्मी, संचारकर्मी सँ अग्रभाग में रहिकऽ पैघ भूमिका निर्वाह भऽ रहल जिक्र कयलनि। तहिना ओ कोविड-19 प्रतिकार्य में खटऽवला कोनो भी नागरिक के जीवन रक्षा केनाइ सरकार के दायित्व रहल कहैत आवश्यक ठाम में बजट व्यवस्थापन आ खर्च तथा इलाज कर सरकार प्रतिबद्ध रहल धारणा रखलनि। तहिना ओ संवैधानिक व्यवस्था अनुरूप कार्यपालिका, व्यवस्थापिका आ न्यायपालिका बीच समन्वय कऽ बनल कानून सबके कार्यान्वयन करबाक भूमिका में संबद्ध निकाय सक्रियता के साथ मिलकर आगा बढ़ पड़बाक बतौलनि। भत्ता दिने, उनीहरूको उपचारका लागि गम्भीर बन्ने, सम्बोधन गर्ने त्यो काम हामी सबैले मिलेरै गर्नुपर्छ। सरकार त्यसमा गम्भीरै बन्छ। अब हाम्रो चाहना के भन्दाखेरि व्यवस्थापिका, कार्यपालिका, न्यायपालिकाको शक्ति सन्तुलन र पृथकीकरणको सिद्धान्तमै हामी उभिएका छौँ। अब त्यो अवधारणामा व्यवस्थापिकाको अब पदभार करैत गृहमंत्री खाँड पूर्वी नवलपरासी जिला विपद व्यवस्थापन कोष में ओहिठामसँ माग कयल गेल रकम पठेबाक फाइल सदर कयने छलथि। देश के 77 जिला के विपद व्यवस्थापन कोष में आवश्यकता अनुसार रकम रहत। ओहिसँ पहिने मंत्री खाँड के सचिव महेश्वर न्यौपाने, प्रहरी महानिरीक्षक शैलेश थापा, सशस्त्र प्रहरी बल नेपाल के महानिरीक्षक शैलेन्द्र खनाल, राष्ट्रीय अनुसंधान विभाग के प्रमुख गणेश प्रसाद अधिकार लगायत स्वागत कयने छलथि। ऊर्जा, जलस्रोत तथा सिंचाई मंत्री पंपा भूषाल देश के सब क्षेत्र में बिजली के पहुंचाबय के लक्ष्य के साथ काम करबाक बतौली अछि। ऐसे दरबार में पदभार ग्रहण करैत मंत्री भूषाल बिजली बत्ती 12 निपेबाक सबके संख्या नेपाल में बेसी रहल कहैत बिजली के पहुंच जल्दी पहुंचाबय पड़बाक बतौने अछि। ओ जलविद्युत के क्षेत्र में बहुत लक्ष्य रखबाक मुदा लक्ष्य पूरा नहि हेबाक क्रम दोहराइत अयलासँ ओहन प्रवृत्ति के सुधार करय पड़बाक धारणा रखली। ओ नेपाल में लोड शेडिंग कहियो नहि हेबाक में जोर देबय पड़बाक बतौने अछि। अपने काम में कोनो पूर्वाग्रह नहि राखब मुदा परिणाममुखी काम निकालय पड़बाक स्पष्ट कयने छल। मंत्री भूषाल देश आ जनता के सपना पूरा कर आत्मसात करय पड़बाक बतौने छली। कृषि प्रधान देश कहल गेल रहितो सिंचाई के समस्या पैघ रहल कहैत ओ सब कृषि योग्य ठाउँ में 12 महीना सिंचाई पहुँचाबय में लागय पड़बाक बतौलनि। ओ एखन बाढ़ि, भूस्खलन आ भूक्षेप बढ़ल आ विभिन्न निकाय संग समन्वय कऽ कऽ एहिके रोकथाम तथा नियंत्रण में सकधरि कदम बढ़ाबय पड़बाक धारणा उल्लेख कयने छली। यहाँबाटै नै हो गर्ने र यहाँबाटै नै हो गराउने, म त्यसमा चाहिँ एकदमै मैले राम्रोसित मैले आफ्नो बुझ्छु। सिँचाइको व्यवस्था, सिँचाइसित सम्बन्धित मतलब जलविद्युत, जलविद्युत मात्रै होइन, हामीले अहिले वैकल्पिक उसमा चाहिँ सोलरदेखि अनि यो सायद हवाई ऊर्जा के हावाबाट आउनेसम्म पनि गइरहेका छौँ। जताबाट पनि गरेर जे होस् हामीले अहिले मंगलदिन शपथ ग्रहण कयने मंत्री भूषाल बुध दिन सिंहदरबार में पहुंचकर पदभार सम्हारने अछि। मंत्रालय में उनका कर्मचारी सब स्वागत कयने छल। नेपाल में आइ थप 2905 गोटे में कोरोना पुष्टि भेल अछि। देशभरि कयल गेल 8108 पीसीआर परीक्षण में 2010 गोट आ 4916 एंटीजन परीक्षण के क्रम में 895 गोटे में संक्रमण पुष्टि भेल स्वास्थ्य मंत्रालय जनौलक अछि। एहि संगे नेपाल के कोरोना संक्रमित के संख्या 7,06,761 पहुंचल अछि। तहिना कोरोना के कारण थप 18 गोटे के मृत्यु भेल अछि। एखन धरि नेपाल में कोरोना के कारण मृत्यु होबला के संख्या 9,430 पहुंचल अछि। तहिना थप 1,606 गोटे संक्रमण मुक्त भेला पर एखन धरि नेपाल में 6,24,711 गोटे कोरोना मुक्त बनल अछि। एखन 26,647 सक्रिय संक्रमित आइसोलेशन आ 293 गोटे क्वारेंटाइन में अछि। एखन धरि नेपाल में 34,38,330 टा पीसीआर आ 2,47,542 एंटीजन परीक्षण के कयल गेल मंत्रालय जनौलक अछि। निवर्तमान प्रधानमंत्री केपी शर्मा ओली के बालुवाटार से विदाई कयल गेल अछि। मंगलदिन प्रधानमंत्री निवास बालुवाटार में विदाई कयल गेलाक बाद हुनका बालुवाटार से बहरायल अछि। ओली के यूथ फोर्स तामझाम सहित निजी निवास बालुवाटार से स्कर्टिंग करैत बालकोट पहुंचौने छल। ओली के यूथ फोर्स के मोटरसाइकिल आ गाड़ी स्कर्टिंग केने छल। स्कर्टिंग में उतरल कार्यकर्ता सब हाथ में राष्ट्रीय झंडा लेबऽ के संगहि I love you KP बा, केपी ओली जिंदाबाद, हम सब जल्दिए घुरब जेहन नारा लगौने छल। सरकार कोरोना विरुद्ध के खोप खरीदक लेल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के 5 अरब के सहमति प्रदान केलक अछि। ऐसे दरबार में पदभार ग्रहण करैत नवनियुक्त अर्थमंत्री जनार्दन शर्मा कोरोना विरुद्ध के खोप खरीदक लेल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के 5 अरब के सहमति देबाक संबंधी निर्णय कयने छथि। अर्थमंत्री शर्मा कोविड-19 नियंत्रण तथा रोकथाम अंतर्गत दायित्व व्यवस्थापन के लेल स्रोत के सुनिश्चितता संबंधी निर्णय कयने छथि। पदबहाली के बाद ओ कोरोना रोकथाम तथा नियंत्रण आ सब नागरिक के कोरोना विरुद्ध के खोप निःशुल्क करबाक सरकार के प्राथमिकता रहल कहैत ओहिके लेल दक्षचित भऽ कऽ काज करऽ कर्मचारी सबके निर्देशन देलनि। अर्थमंत्री शर्मा कोरोना से समस्या भेल अर्थतंत्र के पुनरुत्थान करऽ पड़बाक एखन के आवश्यकता रहला सँ सरकार निजी क्षेत्र संग संगे आगा बढ़ऽ पड़बाक बतौलनि। गरीब, पछाड़ी पड़ल, सीमांतीकृत नागरिक के समस्या समाधान होबय जकाँ आर्थिक नीति बनाबऽ पड़बाक ओ बतौलनि। यसको बारेमा हामी छलफल गर्ने र यसको बारेमा योजना बनाउनु पर्ने आवश्यक छ। खर्च गर्ने स्रोतहरूको उपलब्धता हामीले समयमै गराउन सक्ने त्यो कमी हुन नदिनका लागि अर्थमन्त्रालयले के भूमिका खेल्ने भन्ने प्रश्न सँगसँगै एहिसँ पहिने शेरबहादुर देउवा नेतृत्व के वर्तमान सरकार मंगलदिन सब नागरिक के कोरोना विरुद्ध के खोप सुनिश्चित कर पहिल निर्णय केने छल। सरकार आगामी आसिन मसान धरि 1/3 आ चैत मसान धरि खोप लगेबाक उमेर समूह के सब नागरिक के खोप देल जेबाक लक्ष्य लेने अछि। नेकपा माओवादी केंद्र के दिस से सरकार में सहभागी 2 मंत्री पार्टी कार्यालय पेरिस डाँडा पहुंचकर जनयुद्ध के शहीद सब प्रति श्रद्धांजलि अर्पण कयलक अछि। आइ अर्थमंत्री जनार्दन शर्मा आ ऊर्जा मंत्री पंपा भूषाल पेरिस डाँडा पहुंचकर जनयुद्ध के शहीद सब प्रति श्रद्धांजलि अर्पण केने अछि। नेता कार्यकर्ता तथा शुभेच्छुक 2 मंत्री के पेरिस डाँडा में स्वागत केने छल। 2 मंत्री जनयुद्ध के शहीद तथा बेपत्ता सबके स्मरण में बनाओल गेल स्तंभ में फूल के गुच्छा चढ़ाकर श्रद्धांजलि अर्पण कयलक अछि। व्यस्त टुडे प्राइम समाचार एखन के लेल एतबे। हम प्रमोद के विदा दिअ। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।